हमर बाप मरबो नहीं करिया आ नहीं बियाह करा दैया। ए खाना नहीं बनल काहे नहरा में कोई मर उड़ गेल बा? तोहर पुतवा तीज करता है, पैसा देऊ, पैसा तीज के सामान किनेला। डॉक्टर साहब दिमाग नहीं है रे, फ्रिज जे किनबे त सब्जी नहीं भयते, फ्रिज किने लागल कनिया मार करे। हम त लाल बन में गेली, हम त लाल फूल लैली। एगो बात कहू, अहाँ बैठल छी कुर्सी पर, हमरा सबके तऽ सेहो गद्दा वाला पर, हमरा सबके कुर्सियो नहीं दे दूरी बैठे ना भैया। यार मोरे बाप तेल चट्टा के चाल छी छानून चट्टा लेखा सही हो। सारे एगो हमर बाप मरबो नहीं करिया आ नहीं बियाह करा दैया। चल ना। अरे अतेक जल्दी बाप मर जतो त सार जे टंगरी पसार के जे चट्टी छै उ कत से चटबे? सार बापे के कल देल पर तोरे लेखा सार बाप के पैसा पे नहीं है यासी करते हैं, अपना पैसा पे करते हैं। चल सार। हम तो बापे के पैसा पे करी छी, भले हमरे बाप तेल चटा रहो चाहे नून चटा, बापे तो हमरा तेल नून चटाबे। चल। अरे सार जेहने जय रहतु तेहने फुंजी रहबे की। कतई चल गेलै, भोरे के निकलले अभी तक ले ना आएले। तीजो पबनी के सामान लाबे के अबर तक ले नहीं आएले। लोग सब ठीके बात कहै छै, जकरा सास ननद न रहै छै ओहि कनिया बहुरिया के बहुत टेंशन रहै। काम करिते करिते तऽ दिमाग खराब भऽ जाइ है। हम सोचलियै जे छौड़ाके बियाह करा देबै तऽ सुख रहत घरमे। एकटा छौड़ाके तऽ पालबे करै छियै, एकटा पुतहुआ केलियै ओकरो पालऽ पड़तै। कोनो काम काजके छौड़ा नहि है, साफ बुद्धि ज्ञान नहि लगबै है, भरि दिन कतऽ बौआइ है कतऽ रहै है, सारके मति भरस भऽ गेल छै बुझाइ। एहि दुआरे छौड़ाके बियाह केलियै जे घरमे करऽ धरऽवला कोइ नहि, बिना नारीके घर बुझाइ है नर्क। आ चाहलियै हमर परिवार मरि गेलै तऽ बेटाके विवाह करबै, पुतहुआ एतै घर भऽ जेतै स्वर्ग। आ कतऽ रहै छौड़ा नहि रहै है, देखै छी काम करिते करिते कतऽ के बान्ह छानि देतै। शरीफो फड़ल हो भगवान हो, एकरा एनाहिते रहऽ दै छी। छौड़ा बड़ चक्का देखतै तोड़ि कऽ लऽ एतै। खुरपी लऽ कऽ कखन तक हम बाड़ीके कमेबै? वही दिना देलियै छौड़ाके पैसा, रे बेटा रे जाइ छै बाजार तऽ एकटा कोदारिके बेट लऽ लिहे। सार पाइके की केलकै नहि केलकै। घरवालीके देखली लबका चप्पल कीन कऽ आनि देने, हमरा बुझाइए ओ सार बहुएके चप्पल कीन देलकै, ओहि बेटके पाइके बुझा रहल है। पहिले आबऽ दै तब पुछबै आइ कि जा अइला बैसल छी। हाँ। तऽ खाना निकालू ना, खाना खाइ छी। अभी खाना नहीं बनल। खाना नहीं बनल? हाँ खाना नहीं बनल। ए खाना नहीं बनल काहे नहरा में कोई मर उड़ गेल बा? ओते हमरा पास लड़ाई करे के फुर्सत नहीं, वह खाना चढ़ल है, पहले अहाँ जाओ आ तीज के सामान लेके आओ। तीज? हाँ। ई तीज कथी होइ छै? तीज अहाँ ना बुझै छी से? ए हम की जाने गेली तीज फीज कथी के कहै छी तीज, आ कथी होइ छै तीज से? तीज एगो व्रत होइ छै आ हर महिला अपना घरवाला के लेल करै छै कि हमरा घरवाला के उम्र बढ़े। ए घरवाला के उम्र बढ़े के लेल तीज कयल जाइ छै। आ ओ बात तऽ हम बुझली, लेकिन अहाँके सब चीज तऽ पते हब कि अपना घर के गार्जियन बाबू है, तऽ बाबू से बिना पूछले कोई काम कर सकै छियै? हम तऽ सब बात जानबे करै छी, आ यहाँ बाबू से पूछू चाहे केकरो से पूछू, हमरा तीज करे के है तऽ करे के है। अच्छा ठीक है, जब अहाँके जिद है ना और पबनी कैल तऽ कोनो अपराध नहीं है। तऽ बाबू गेल कतऽ है? अभी अहाँके खोजलक है बाबू आ गेलक है घरारी पर। घरारी पर गेलै? हाँ। ठीक है, तऽ हम अभी छोइला से बाबूला से आ पैसो लऽ लेबै, जे सामान होतै से सामान आनि देबै। हाँ लू जल्दी आइ, हम जाइ छी तले खाना बना। खाना तले बनाबऽ। काम करिते करिते परेशान भऽ जाइ छियै, कथी करियै? अपन परिवार रहै छलै तऽ कनि रातिके एक हाथ सेबो करै छल। आ पुतहुआ नया धया एकरा हम कथी करियै? हमर बेटो नहि बात बुझैत रहै। हकमि जाइ छी काम करिते करिते। बाबू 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 कथी कहै छै? कहलियो हा कि कैला खोजी रहला? रे कहै छियौ जे परसू घुमा ढौआ देलियै, ढौआ कोदारि के बेट टूटि गेलै, से पाइ की केलही बेट वाला? ओ पाइ दऽ देले छी लोहार वहाँ, बुझलहु? उ बनाती बेड तब ना देतो कि काथी बनल धरल रहै छै। कटे उ लोहार वहाँ दे देले छियै बनावेला। ओ आ कहलियो हा तोहर पुतौआ तीज करतै, पैसा देऊ, पैसा तीज के सामान किनेला। दोसा दिमाग नहीं हो रे, फ्रिज जे किनबी त सब्जी नहीं भएतै, फ्रिज किने लागल कनिया मार करे। हौ फ्रिज न, तीज तीज तीज। रे हम बुझलियै तोरा कन्फ्यूज कर देने छु कनिया, से कह न। कोन जन्म के पाप कले रही हन बाप मिलल। कहलियो हा कि तीज तीज शंकर भगवान के पूजा। ओ भगवान के पूजा करतै? हाँ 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 हाँ। के तू करबी? तोहर पुतौआ कनिया करतै। हे हमर घरवाली तऽ मरि गेल। हमर घरवाली तोहर न, हमर हमर कनिया। तोहर कनिया? हाँ। पबनी करतै? हाँ। तऽ ठीक है ठीक है। पैसा पैसा लेबी? बाप रे बा, एकटा तोरा बियाह करा देलियौ जे भरि दिन नफा न जगह घूमै छली। हम कहली बियाह करबै तऽ सुधरि जेतै, अखनो तक तोरा दिमागमे नहि घुसलौ जे घरवाली एलो तऽ आब कमेबे खटेबे, ओकरा सामान सब कीन देबी, कथी लेतै नहि लेतै, सार सब चीजके लागी हमरे खोजिए हमरे। ओतेक लेक्चर नहीं दा हे, पैसा दा, हम जाइ छी बाजार, पैसा दा। जो घर है बुझलियै, आ सुतै छियै सिरहना तरमे ओते पाइ 1000 रुपया लऽ लिअ जो। ठीके है। आ एगो चीज समझा दै छियौ, बापे से सार जे छोड़ दै छै न तोरा देख बैरा के नट्टी दाब के मार देबो। रे कैला अतेक हमर गुणगान करै छै बेटा, जो न तू। अब बाप छा त कथी कहियो, गोर लगी छियो बाप, मर जो सार। तुम खुश रह खुश रह बेटा, एकेटा एके सार बड़ दुलारू छलै बचपनसँ। आब एकरा शौक छलै जे घरवालीके पबनी करऽ दिअ, कर ले ठीक छै जो आनि दै सामान तमान। एहि महीनामे कारोबारमे घाटा लागि गेलै। 10 लाखमे 9 लाख के देख रहल छी के हिसाब किताब, 1 लाख कतऽ घोटाला भऽ गेलै। लगैए मैनेजर हमर 1 लाख रुपया घोटाला कऽ देलकै बुझाइ। सारके हमरा अपने हाथे बुझाइ कंपनी देखऽ पड़तै, कंपनीमे जाही पड़तै, नहि जाइलासँ नहि बनऽवला है। बचपन के दोष है मैनेजर, सोचली अब विश्वासी आदमी है, लेकिन हमरा साथ विश्वासघात। आप जिंदगी भर ओही में लागल की हमरा पर ध्यान नहीं हो। ई त छोटा सा कागज है, पूरा जिंदगी त अहाँ छी। झूठो के अगर जिंदगी छी त कहू त आइ कथी है। आय ए आय त घाटा लागि गेल। अहाँ घटे नफा देखित रहू। आइ तीज है तीज। ए आइ तीज है। अहाँ के त कुछ ध्यान नहीं रही। काम के मामला में बिजी रहे छियै। आइ तीज है त हमरा कथी कहै छियै? आइ तीज है त सामान उमान नहीं किनतै? सामान उमान केला नहीं खरीदते, सामाने खरीद के है त अहाँ के कोन रोकने है? जाओ न घर में 10 गो एटीएम धए लेके कोनो कार्ड लऽ के जाओ, कोनो में से अहाँ 10,000 के बदला में 10 लाखो खर्चा कर लेब तो कोनो फर्क नहीं पड़े वाला है। ठीक है, हम अपने तक खरीदे लेबै, लेकिन अहाँ जोरे जबिन त औरो अच्छा रहतै। ए हम संगे नहीं जा सकै छी। आइ हमरा पूरा 1 लाख के घाटा भऽ गेलै, हमरा कंपनी जाय पड़तै। एक दिन के कमाई अहाँ के 5-6 लाख हो, आ 1 लाख घटे भऽ गेल त कथी भऽ गेल? बात 1 लाख के न है, बात है विश्वासघात के। अपना आदमी के दोस्त के विश्वास जान कर रखलिए, लेकिन वो पूरा विश्वासघात हमरा साथ कर रहल है। ओहि के लेल हमरा कंपनी पुगनाइ अति आवश्यक है। ठीक है, त अहाँ अपन कंपनीए देखू, हम अपने सब सामान किन लेबै जाइ छी। कतनो पैसा वाला भऽ जेबै, लेकिन घर वाली के अगाड़ी में कुछ नहीं चलऽ वाला है। तू डायरी राख दे हमरा पहले, ऑफिस से आबऽ दे, ऑफिस होकर। ए भौजी, कतऽ जाइ छियै? बाजार जाइ छी। कथी आबै? हमहूँ जेबै। अहाँ कथी करे जेबै? अहाँ कथी करे जाइ छियै बाजार? हम कथी करे जाइ छी? हम जाइ छी तीज के सामान लाबे। तऽ हमहूँ जेबै तीज के सामान लाबऽ। हे अहाँ पागल छी? तीज खाली शादीशुदा आदमी करे है। धौ हमर भौजी बाते नहि बुझे, हमर भौजी रहतै सामान तऽ ओकरे में से कऽ लेबै। हमारो रे कुत्ता पूरा गांव में थू थू करबे ने छे तू पलटू के कहै छलिए कि हमर बाप शादी नहीं करा दिया। ओए त नहीं करा दे छ त कथी कहिए हमरा दुगो बहू करा देने है। कै रुपया कमाई छी जे तोरा तोरा शादी करा दियो? ए कमाई वाला आदमी शादी करी नहीं, हम आदमी नहीं छी, सारा तीज है हमरा रहता बियाह करा देने त तीज त करते हमरा लागी अपना करा ले त जय गंगा। रे कुत्ता रे तू बाऊ छे कि हम बाऊ छियो? आय से तू जनबह नहीं, ज्यादा दिमाग खराब छे। दिमाग हो तोरा जे खराब होत, तोरा पास दिमाग हो त नहीं है। कथी शादी शादी करने चाहबी? तोहर उम्र कते भेलो? उम्र के बात छोड़ ना, अभी तो तोरा बेच के हम दोसर बाऊ कर लेबे। हमरा बेच देबे? अगर हमर मन सनकलो ना त जनकपुर में ल जाके तोरे बेच दऊ, बुझले बात? हां बेच न दा, ओइ दुआरे जलमैला समहरिया हैया ने जलमा ले त बेटा बेटी सार हमरा सबके बियाह है ना कर दे, राजा बना देबी बेटा बेटी के। सार तोरे लेखा बाप रहते भारुआ, हमर त बियाह है नहीं होइया। दुनिया के सबसे बड़का पापी हमें छी, सार तोरा जैसन बेटा हमरा मिलल त कहिया। हे जल्दी निकलू ना, कते मेकअप कैले छी अहाँ? कते रही हर बाजार जाई बाजार के कथि करे जाई थाई लेट भ गेले, दिमाग खराब कर ले रहै छी। चल जल्दी ना तो ओहने चल जाओ भीख मांगे। बैठा दू ना तो ओने भाई। और तू चलो ना सिंह जब पहले तू ना जल्दी फोन फोनता। बाप रे कितने महंग कही है, किनका कम कर ना दिया? नहीं कम होत। हे रौदा लगी जल्दी लू ना। एकरा ना एकरा जोरे ओही लागी ना अबित रही छी, जे से बजत रही बस सामानो ना निमन से लेगी। ठीक है 1 किलो दऽ दो हमरा सब में से। एकरा दियो ना। दो ना त दियो ना, जाओ ना। हमरा हाथ में सामान है। जाओ ना त ला के दियो ना। नौटंकी वाला ई बाजार का जोरे हम लो। बैठो जल्दी, बैठो जल्दी, नहीं सुना यहाँ के एक बार में रुई पकड़ो। यहाँ के आदमी के लक्षण नहीं है साफ है। एकरा जोरे ना बाजारे ना। आओ जल्दी। कथी लेबै भैया? ए बोलियो ना कथी लेबै? साड़ी के दुकान में छै त साड़ीए लेबी ना। चलू जल्दी। चलू अंदर। आओ आओ जल्दी आओ। लावन देखावा ना जल्दी साड़ी तो। आरो साड़ी सब देखबा ना जल्दी से। ई फीका कलर नहीं है तो दोसर तेसर लू ना त। तीज पबनी के लागी खूब बढ़िया साड़ी छै। तीज के लागी एक तो देखियो जते बढ़िया बढ़िया साड़ी यहाँ तो। कहाँ के गला ले लिया? तो जल्दी पसंद करू ना, 10 घंटे करी छी आदमी एक बेर में साड़ी पसंद कर ली त मुंह निहारैत रहै छी। अहाँ के किने के मन रहिए कि नहीं रहिए त भटर भटर करै छी। 12 बरिस पर तू साड़ी किने हो खाइ कहि पर। हमरा पास ओते टाइम नहीं, जल्दी लू साड़ी। हां ई पसंद ई ई लेबै तो चलू। आओ ना जल्दी भ गेलै त। हाँ ना साड़ी बैग लाओ पकड़ू ना साड़ियों तो पकड़ू, 10 घंटा के लागे इसे बात कर दीजिए। चल गलो देख लो, चलो चलो। पूरा जोरे आए दिन से मोदी कुछो कर। हम त लाल बन में गेली, हम त लाल फूल लैली, हम त लाल बन में गेली, हम त लाल फूल लैली, अपना भोला के चढ़ैली, धुना खोल के सुंदर मुख से बोल के ना, अपना भोला के चढ़ैली, बम बोल के सुंदर मुख से बोल के ना। मालिक नमस्कार। मालिक नमस्कार। नमस्कार नमस्कार। पूजा देखा? पूजा देखा कोनो बात नहीं, देख ला। कोई दिक्कत तो नहीं मालिक ना? ना तो सब अपने आदमी बहुत छा तो दिक्कत कथी के रह। ठीक है मालिक। मालिक एगो बात कहू, अहाँ बैठल छी कुर्सी पर, हमरा सबके तो सो गद्दा वाला पर हमरा सबके कुर्सियो नहीं दे जुड़ी। बैठे ना भैया। है पागल छे, मालिक के घर आयल छै त कुर्सियो नहीं जुड़ी ओकरा। वाह ओहि साइड में कुर्सी उठा के लाबा ना, बैठे ना। लाओ ना, मंगवाओ ना, आके चला चाटी हम ने। सब जमीन से जुड़ल इंसान छी मालिक। चेला जमीनों चाटी में के सुकूने मतलब मिली अभी से छुट्टी दे देले किनका मालिक कोई घरे गलत चलि के बुझली, खाली नाम के मालिक हो। बैठा ना भुइया में तो जमीन से जुड़ल आदमी छी। बैठा अहाँ सब गाओ, रुके के ना है, भोले बाबा के खुश करू। ई गाना गाओ ना, तारो से तार जोड़ली, तारो से तार जोड़ली, फोनो से बात गुरु एलखिन की ना, तारो से तार जोड़ली, फोनो से बात गुरु एलखिन की ना, गुरु आपन चरनिया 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 छुए देथिन की ना, गुरु आपन चरनिया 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 छुए देथिन की ना, तारो से तार जोड़ली, फोनो से बात हरिंदर भैया एलखिन की ना, तारो से तार जोड़ली, फोनो से बात हरिंदर भैया एलखिन की ना, अपन चरनिया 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 छुए देथिन की ना, अपन चरनिया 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 छुए देथिन की ना। लेकिन जे कहा भैया सब दिन के रीति रिवाज ही रहिए गेलो कि जहिया भी पूजा होइ छै हर साल मालिके के अंगना में मालिक के खेला ओना करी। आबै छी भैया तू बैसा। अच्छा अहाँ जे आएब ना तो मैडम के ले ले। चलि गेल अहाँके, चलि गेल छोरा। कतऽ चलि गेलै?